बौआ जे सब पूछऽ के हौ से सब पूछी ना आइ लड़का। हम कथी पूछिए, पूछा ना अपने से। हमें पूछिए, हम कहली ह जे बौआ नाम कथी छौ? हमर नाम भेल टमाटर लाल। हम बुझबे करे छियै, लेकिन ओनी घुमि कऽ कहो, ओनी घुमि कऽ। जी, हमर नाम भेल टमाटर लाल, बुझलियै? आ हमरा बाबूजी के नाम भेल धनिया लाल। कथी डमरू पूछा पाछा में लगल है, धिया पुता कथी पूछतै हैं? बात आगा बढ़ेतै से न। लड़का पसंद हो कि नहीं? लड़का तो ठीक ही है। तू सब बढ़िया जी का देख ले बौआ, बुझले? आ घरे पूछतौ तऽ कही लड़का केना है, सुंदर है कि नहीं सुंदर, तऽ कही घरे। होते होते एगो फोटो होता है। हाँ हाँ हाँ, कैला नहीं फोटो होते होते कि घिचला, घिच घिच बढ़िया फोटो घिचिए। ए ओही असल ली बौआ। हाँ हाँ, लगने से घिचियौ ना। भऽ गेलै। डमरू या डमरू। कथी की बात? कहलियै नाश्ता पानी खैतै धिया पुता सब। लो तोरी के नाश्ता पानी नहीं खेतै, लड़का के देखै आयल छलै ई सब। ए आ सियान सब केना नहि एलै यऽ? सियान सबके खेती पाती में काम रही ने, गहूम सब काटे के रही। नहि एलियै नहि, सेहो नीके भेलै यऽ, अहाँके नहि बुझाइया? ए, ठीक है, कोई बात है, ऊ हमरा पर छोड़ि दियौ ने, केना के बियाह होतै, केना के नहीं हेतै, केना के लकर पेच लगेतै डमरू, अहाँ टेंशन नहीं लू। ठीक है ठीक है। भेलै फोटो खिचला? हाँ, घीच लेली। तऽ नाश्ता पानी चलतै? नहीं नहीं नहीं, लेट भऽ जेतै हमरा सबके, नहीं चलतै। चला हमरा बस पकड़ा दे, हमरा दुनू गोरा के। ए बस चल, कनि निकल निकल, तऽ सब एली हम तुरंते धरा दे। याबा जल्दी। ए घर पहुँच जाए तऽ कहबै माँ के फोन कऽ दियौ। होतै होतै। अबै छी हम। के केनो काका बात वो के होय के चाही, कहि दै छी डमरू बड़ भरोसा अहाँ पर। खड़ा होना बैठले रहबे, चलि गेली तऽ। एक तऽ ओकरा सब छलै तऽ ओकरा सामने बैठले रहऽ पड़तै ने हमरा। नहीं नहीं, बढ़िया है हे, लेकिन ई छड़ा जे कहलकै नाम ओहने बौआ ओहने बजे है। ठीक कहले नहीं? हाँ, बहुते नीक। जइयो न भुतला आ जइतै। हे जाओ जाओ, ओकरा सबके गाड़ी। रुक ना, दान दहेज में कथी सब लेबै? मोटरसाइकिल? हे हम कुछो नहीं चाहिए बुझला, हमरा कुछो चाहबे नहीं कर, हमरा सब चीज धन संपत्ति सब हो बुझला, बस हमरा बियाह हो होए के चाहिए। दूध तोरी के तू टेंशन केला लै छ? हैं, केना के बियाह आते नहीं होते, तू हमरा पर छोड़ दे ना। हाँ तो इहे कहै छौ, हमरा तरफ से तोरा 50,000 रुपया भेलो, आ दान दहेज जब मंगबी नहीं वो 50,000 तू ही रख, हमरा नहीं चाहिए एको रुपया। हाँ, कोई बात नहीं, होते होते होते। हैं, तनी बस पकड़ा दे। हाँ जाओ जाओ, हे धिया पुता सब भुतला जेतै। हाँ। जाओ जाओ। जाइ छियै। केना ठीक भेल? बड़ चिक्कन है महज लड़की कनिका जनमती नहीं रहते तऽ ठीक रहते, यहाँ बड़ रहै छी बिकपा देत नहीं चूरा। आ हमरा खाली मारि खियाबे चाहै छी से तीनू नहि। चलि आबै घर में। से नहीं, हमरा सबके बड़ परेशान करै छी ने, तऽ बहू आय तऽ चारि चोरी के जब मार मारत ने तब ठीक रहत। होते होते ली एह बहु हाथ से मार खेला की तऽ केन केन के देह टेटाइत रही, हमरा तऽ केओ मारही वाला नहीं तऽ केन चलि अती भगवान दे हमरा देह सिप सिपाही मार के। भैया के हमरा तऽ मारे टेंशनो होइयो, धिया पुता के छी भेज देने, कथी देखतै कथी जनतै कथी सुनतै। दीदी सुनू ना, तऽ काम काज करब। अहाँके बहिन पुत के अहाँके बेटा के देखलिए बस स्टैंड दिशा। हाँ गेलिए मेहमानी। हम बुझियौ ना मेहमानी है क्या करे, ओकरा लागी लड़का देखऽ लागे छै। धिया पुता तो धिया पुता के लोग पठबै ही के बा। अब घर दुआर में कोई नहीं है तो के जैते, जे रहते से नहीं जैते। ये तो एक बेर हमरा घर वाला के खोज लीती, कते के कर कुटुम में त करबाबी, आ फुलकी में नहीं जीती वो। आ धिया पुता कथी पूछलक नहीं पूछलक, लड़का केना है नहीं है। एक बेर धिया पुता देख के अबै है आ तब पठा देबै यहाँ अपने घर वाला के, हम नहीं होते त से होतै। लड़का के फोटो देखा त हमरो कहब लगन लागत त हमरो कहब। हाँ भौजी कहबै कि केला नहीं कहबै? अरे बियाह दान जे होबो करत त चिकन से ससुरा में रहब, ओइला जना जे छी ने भौजाई के जे कला पर मसाला पीस छियै त न ओया नहीं करब ससुरा में, न त बास नहीं होत। ए जेना घर में छी तेना ससुरा में थोड़े नहीं रहबै। सेहे बुद्धि सिखा देलियै, ओना नहीं रहब ससुरा में के दीदी। हाँ नैहरा में राज कर ले, ससुरा में थोड़े केना हम जाइ छी, कहले कत गेलै आदि सब उहे पूछे लागी चलि एलियै। अबिते रहिया बियाह शादी के घर हाँ, हाँ, हमरा खबर कऽ देब। ओते नहीं ध्यान रही पर। भौजी उ सब अखन तक अकली नहीं एली है। अब हम के जाने गेलियै धिया पुता है कतऽ है कतऽ नहीं, हम ओते फोनो फान नहीं कैलियै य। ठीक कैलू, ताले जाइ छी हम घर द्वार बाहर लेला। हाँ जाओ, कनिका घर द्वार के चिकन चकन कैने रहो, कोई कखिन तो चलि अबी है, कते कथी कहतै। गहूम वाला बोरा लऽ जाबी एगो। हाँ ये गेलै देख कऽ बनथा के धिया पुता सब छलै आयल, एको गो सियान आदमी नहि छलैया। हाँ चलि गेलै दूर, कथी देखाउ अहाँके वीडियो कॉल, देखो तऽ कोई है कोई है देखियौ तऽ। ए भैया है। हाँ कहलियै हाँ जे आब बियाह लागि गेलै छड़ा के है ने, तऽ शादी विवाह के जे अथी करू ओरियान करू। फिक्स? हाँ फिक्स है, आब जाइ छी कनि ओने ओहि पक्ष के। हाँ तऽ हमरा देउर के पसंद करते नहीं, ई चीज अहाँके विश्वास हवा नहीं? छोड़ि दियौ उ हमरा है टमाटर भैया के लागी हम कुछ भी कऽ सकै छियै। कानो कान टोले पता नहीं लागऽ देब जे हमरा देउर के बियाह लागल है कतौ। अहाँ भरम में जी छी, कोनो सौतीन बेटी सबके तऽ भनको नहीं लागऽ देबै। अरे कहीं भनक जे कहूँ लागि जाए तऽ लड़की बढ़िया है, हाथ से सीधे निकल जाए। हे आ डमरू, हम कहै छियै हमर देउरो अहाँके कहलक जे अहाँके लिए के रहत से अहाँके देबे करब, खाली ओके भऽ जाइके चाही। होतै हमरा, हम कहली ने ओते टेंशन। हाँ, सुना। अरे डमरू एक बात बढ़िया जी का समझ ला। कह। ई बात हमरा भौजी के तोरा आ बाकी बात तो ओकरा दुनू के मालूम है। गांव में केकरो मालूम नहीं होए के चाही कि हमर बियाह फिक्स भेल है। ओ वाल वाला कहबै तू नहीं कही केकरो, जब दू तो। कूदा नहीं लगे हमरा बियाह फिक्स बन। ये ई खुशी से पागल होते भऽ गेल, ई अपने ढोल पिटतै। भट्ठी में ओहि दिना गेल रहे, भट्ठी में हे। ओहि दिना कहै जे केहन केहन बात बजै छै डमरू तू। नहीं कही ओहि दिना। हम अपन बियाह के बात केला हम केकरो से करबे कहा था? से है नहीं कही। हे हम जाइ छी कनी लड़की पक्ष में, बुझले बात मिलब केना कथी ओकरा सबके मन। डमरू हम जे कहने छियौ ना एते। हाँ होते होते नहीं कोनो बात। ए आ जा तकला बियाह नहीं होया ता तकला खाब पियब नहीं, कैला कि अहाँ पिए छी त अहाँके होश नहीं रहै, अहाँ भरि अधी डोरा पीट देबै त बियाह से ए भौजी नहीं जाब, एक कान पकड़ै छी। जाओ, हाँ, जाओ। कान जाइ छी, पकड़ै। आराम से रह। होते, होते। भैया कथी कहलक घर से नहीं निकलला? अरे बा घर से हम कतऽ जेबै? हमरा नहीं चौरी हब नहीं चाचर हब, जतऽ रहै छी घरे, घरे में टॉयलेट हब, घरे में से। खाना पीना हब, त हम कतऽ जाब? से हे आँय? है त जाउ ना अइला से, बैठल के कथी करै छी? आँय? कहलियै अभी ते घुमि के, लेकिन का होता से गोर थाकल बैठ के खोइछा में बैठब त केहन भौजी मजाको करी हमरा से, एहन एहन मजाक करके हमरा हंसी लागि जाइए। जाउ ना घर ने एक रत्ती बतियाइ छी। जाइ छी भैया हब। हाँ लेकिन के हम बतियाइ छी। नहीं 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 अहाँ कथी बात करब, हम बतियाइ छी। तू तोरी के यही बतिया हम जाइ छी। हाँ घर वाली आयत त दिन राति अपन बतियाब नहीं। लड़का तो हमरा बढ़िया नहीं बुझा रहल है, लेकिन गोलियों के ही बड़ बढ़िया हूँ, आदियों के ही बड़ बढ़िया है। मुँह काम देख के तो बुझाई बच्चे है। कथी करै छी के फुलकी? केकरा जरे बतियाइ छी? नहीं केकरो से बतियाइ छी। गे अत करा झूठ बजै छै, एखिन त मोबाइल छाती में सट ले लग। गे सुन न, हमर बियाह होय वाला है आ देखी न हे इहे ही लड़का। गे माय के कहाँ देखी गे? गे माय गे ई लड़का त हमरा नानी हुआ के है, टमाटर भैया है ई। आगे तू चिन्है छी? गे चिन्हबी नहीं, हमरा नानी के घर ल सटले घर एकर त नहीं चिन्हबै। आगे छमकी केहन लड़का है ई, बढ़िया है? गे लड़का त बड़ बढ़िया है, लेकिन बंठा है, हमरा बेटा के है। बंठा है? हाँ। तब त फोटो में देखी छी हम त कहै छी बच्चा जी का लोग है। त तू ओकरे जरे बियाह करबी? नहीं हम बंठा जर के ना बियाह कर लेबै। त तू कहै छी हे लड़का है? गई हमरा नहीं छले था कि बंठा है। गे हमरा देखली बुझल ई बंठा है। अहाँ हम नहीं करबी हम जरे बियाह केना कर लेबै? त तोरा मम्मी पापा के कहेगा ना? हाँ गे हम जाइ छी कहब। त कोनो कराइयो दितू। देखो वनी वहाँ से सब रेडी छ, कहलियो ह जे फुलकी के लड़का पसंद है। हाँ पसंद है, लड़का के फोटो जे देखलकै या त कुछो नहीं बचलिया, शर्मा गेलै। आ कोई बात नहीं, हे लड़का तरफ से कोनो मांग तांग नहीं छ, खाली के बरियाती सब के लागी खर्चा बर्चा के लागी 50,000 रुपया मात्र the दिह। त दिन दिन फिक्स फिक्स कहल जाता। हां हां कथी भेला फुलकी? आई गई अहाँ हमरा कथी बुझै छी? आइ ओइ बंठा जरन बियाह कालू धिया पुता के पठा देले बल जन मन जो तेना लइका के देख चलि आबल बियाह करा दे पठा दे। हाय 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 राम राम, हाय बंठा के कम हाइट में कनी है। बेसी छोट नहीं है कहलक या बोल ठीक है ठीक है मार सुंदर। अहाँ देखली या गे बौआ ओकरा घर में शादी विवाह क के जेबे ने तो कोनो दुख नहीं होतो। कते घर घर आई है खेत पात है। हौ तू चुपा न कला त सफाई दै छ। देखो त हम एमे सफाई दै छियै। आयै अहाँ कैला ओते बात के लोली अबै छियै? आई गई लोलियते नहीं हमर जिंदगी हम नहीं सोचो। हे बेसी नहीं बाजू चुपचाप रहू कह दै छियै। दैया गे दैया कैला झगड़ा होय है? झगड़ा नहीं होय है कन्या, ई कनी बेसी बकतूती करी हमरा जरे। कथी के बकतूती कथी कल गई? कहा लड़का पसंद नहीं है कथी कहै छ दिमाग चटने है उ। फुलकी कथी भेल लड़का नहीं पसंद है बसे? हमरा नहीं पसंद भौजी बंठाई कहाने छमकी नहीं हबे ओकरो से छोट। गे दैया गे दैया तो ओत बेटा के बंठा से केना बियाह कर दियो ते सुंदर फुलकी देखी त। हाय त बंठाई त कथी भ गेलै धन बीतै ने। हां ई सकतै ओते धान दहेज में धनी कहा घर में बियाह कर सकतै तब आज ने हाजिर थाइन बनाएला। हे हम इनका कुछो नहीं कहले भाईजी ओना नहीं बाजो। ए कथी नहीं बताए हैं ई रिश्ता हम कते है रिश्ता में कते मेहनत करने छी तो क्या लागल है? हे नहीं बाजू न नहीं बाजू न करतै बियाह केना नहीं करतै? नहीं नहीं देखे चाउ गिरथाइन भगाइले बैठल एकरा भगावा ना जा। हमर घर वाली है सच कर है हटे जा चल कोने जा ए रूपचन कोइला मारे छियै ना एकरा कहलिए हम कत्ता जाइला ई कत्ता चलि अबे सट सीना। चल अरे सुन रे पहिले कथी भेलै से? कथी भेलै? छी मुंह में हम पीट नहीं लगाओ। चला चला जा। हाय केला से केला से केला से हे हम मुन कोन छी अच्छा या ना कथी भेलै? फुलकी देखियो त अपन अते सुंदर है कि आ से कहाँ नाने बर के छड़ा खोज के आ ई चाहे दीदी बियाह करा दिया लागी देखियो तो के तनर्थ करी है। इके इटो इके गमछा वाला ये रूपचन अहाँ नहीं पूछ अगुआ है। हां हां हम ही छियै जे रिश्ता के पक्का पक्की करने। केकरा रिश्ता केकरा जने केकरा? देखियो रूपचन हम कहै छी आब ई हमर ननद आब हमरा सब के ओते औकात नहीं लाचार छियै आ कनिका दबे लड़का रहतै त बियाह नहीं कर लेतै। केहन दब केहन दब? दब नहीं खाली मुंह केहन बहुते बढ़िया है धानो भी तो बड़ नीक है बीघा के बीघा खेत है लेकिन कनी अते हाइट है। आयो भैया तू ही कहता हम वहां जरे बियाह करबै। तोरा की मन में आओ तू बियाह करबे कि नहीं करबे? तू हमरा कह ना तू भौजाई के गार्जियन बन के बन छिया। डराई ही हां तो धमका के हे एकर का नाम कथि कि वहन छड़ा तर बियाह करब कि नहीं से पिता नहीं कहि हा। ए चुप न तू ए कहले ना ए रिश्ता के ठोकराइबे त बड़ पछतैबे। ए गमछा वाला भैया साइड हो ना अरे बोगे हमरा के औकात नहीं होते कि कथी तोर की विचार हो? नहीं भैया देखो तो हम कत गेलिए ते सुंदर छी हम भौजी सब चाहे दहेज नहीं लेते तो ओकरा जरे बियाह कर देबे। हो भैया देखो हमरा अतबी टाके हो तो ओकरा जरे हम कर लेबै। देखने छी लड़का के? हां चमकी सब के नानी घर लगाई के त कहल के हमरा देखियो त या मान के चलो हम छी अतटा के उ त संजोग से यहां हमरा से यतबे छोट छी त हम क लेली आ यतबे टा जरे त करते हम न हमरे पर चलि आबै छै कथी हम बौआ छियै त ओकर घर वाला बौआ ओ खोजने है। चुप हल्ला नहीं कर। तोरा की मन में हाव बियाह नहीं करबे? नहीं हम नहीं करबे। त नहीं करबे त कोई जोर जबरदस्ती नहीं करा सके। गुस्से बात करैतै अहाँ खर्चा उठैबै हैं? हां त कथी हां जे हमरा तकरे से बियाह करा देबै आय अंठा बंठा से बियाह करा देबै। हां दहेज नहीं लेतै दहेज नहीं लेतै दहेज नहीं लेतै बेपल के तोरा में तो बात कर दी बुआ तोरा हम मास्टर के हमरा कहने है तू पढ़ो में कहने बड़ टैलेंट छे तोरा शादी विवाह करे को तो हमरा कहिए हम बढ़िया लड़का खोज देबो आ ओने धरफड़ा के बियाह नहीं करिए। हम छली कहने एकरा ई अपने चलाक लोमरी ई त ई गिरथान भ गेली आई आई क त हम हम करिया ई रिश्ता नहीं हेतै त हम जाइ छी। कथी जाइ छी अहाँ? कथी घूस लेने छी अहाँ? घूस घास खैने छी कि एते सुंदर लड़की के अंठा बंठा जेना घूस में छी खोचारि दू। हमर अकेला खोचार चल निकलू ऐसा ना गुआई करी माथे जूता से त मुंह क देते कुत्ता से। लड़कियों के देखते लड़कों के देखते दोनों पक्ष के देखते कि कथी जानना मानते ना दिमाग नहीं है। ये से बात ना है हम चाहे छी कम खर्चा में बियाह शादी निपट जाए। हां कम खर्चा में निकल जाए जिंदगी एकर बर्बाद हो जाए ना। हैं खुशी से तो खुशी के ले अथी में खुशी ने तुसी कुछो ऐसे बेसी करतो तो तू हमरा कहिए तोरा भैया के फोन करके हम सदैया दिया देबे। भौजी के समझा दो ना तो अभी तक ओकरा कहबे त ओकरा तो कुछो नहीं तो तू खाली कुछ होतो ना तो हमरा के कहिए हम सब टोल पर से कोनो भाग नहीं गेली है। चले अभी से चलू ना कत हे भैया के नहीं कहबे घर से निकाल देती हम। हम केकरो नहीं कहबे ओइ चोरी के जे मन होय से कर दियो। चल ना तू जाइ छी हे बंठा गंठा नहीं खोज बुझली अपना खोज सुंदर आ तो बंठा छ त बड़ लागियो तोरा छत में ब्याह हमरा कोई बंठा है हमरा ये आँय? अथी या हक मकाई तो कथी भेल नहीं भैया कथी कहलक है 1 लाख रुपया बैंक से निकाल लिअ 1 लाख हाँ अरे बा निकाले तो ठीक रहते ने बियाह शादी वाला घर है निकालबी एनी ओनी कनी मनी खर्च होबे करते ने अखन तक कोनो चीज फिक्स नहीं नि भेल तो हम कहले ताले बैंक के ना छोड़ देती 2-4 दिन दू तोरी के कैला आप भौजी आवे वाला बात बोली छी कथी फिक्स नहीं भेल बियाह शादी फिक्स भइए गेलै फोटो चलि गेलै हाँ रे कोरीबा से तो अपना तो कमैला नहीं कमैल के तो हमर घर वाला तो उड़बा में तोरा कथी जाओ तू तो ओने उड़े या डमरू वाली बैठो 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 ओने उड़े में नहीं कथी भेल चुप रहो। थाकल बुझाइ छै थाकल कि हमरा टेंशन भऽ गेल टेंशन कथी के टेंशन हो मन खराब हो की मन खराब हमरा नहीं है मन खराब तोरा भऽ जेतौ सुनि कऽ दू हमरा कैला मन खराब हो कथी भेल से काहे न खोल के अरे बौआ लड़की तोरा छाँटि देलको कथी लड़की छाँटि देलको तोरा या लड़की हमरा छाँटि देलकै हाँ ए भौजी लड़की के छाँटि देलकै बियाह कैंसिल कोरीबा कहला मजाक कर छै मजाक कर सही बात कहै छी भौजी के के जाके भाड़ि देलकै सही सही बोल कथी भेल से हो तू छोट छह नै से वैया उ बात जानकारी भऽ गेलै ओकरा सबके के कह देलकै ओहन जानकारी से के कह देलकै हमरा जे छोट छी हमसे आब हम ओ या ये है होते कतुक बाज ए, हम केना कह देबी हम केना हमर बियाह शादी त हम अपने भरबै हैं आब होतै टोल पड़ोस के कोनो आदमी फोन करके कहि देने ने तो अहाँ के कहने छलै के कोनी जाने दे त केला जाने देलियै या हम तोरी चले हम गेलियै बाते मिलबा तऽ तखने उ करऽ लग कानै छै कैला तऽ आब मरलू करही बात बाबू नहीं कानू सर जे एगो घर में खाना बनैते हमरा मारते कहती कपड़ा धो देला सार से होने हम भेलै अपना जैते फुल पावर लगलियै फुल पावर लगले सर कहले 50,000 रुपया दे छु दान दे देते से तोरे दे देबो त केला कैंसिल भेलु का देखी ना आब हमरा लोभ नहि 50,000 रुपया आब नहि भेलै ए बाबू भागू ना के किया छी वएह 50,000 जे ओकरा देबै से धिया पुता ना रहती कॉम्प्लान सब खाना तो बढ़ जेतै हमरा छाती पक्की गुजरा बाबा हमरा दिल पक्की गुजरा अहाँ के जानबै बौआ टेंशन नहीं लो बौ की लड़की जरे बियाह करबै बौकी जरा हाँ हाँ भाई बौकी जरा हम केना बियाह करू सारू बात कुटम समझबे नहीं करबै करहीबा त छेनेरी हाथ धरबी बनेरी पर त पैबे थोड़ी धीरज राख धीरज राख हे बौआ हे दोसर बारी नेक्स्ट नेक्स्ट डे नेक्स्ट टाइम हमरा गमछा के नहीं भिजो ये हम जाइ छी हमरा काम है देखबै। गहूम कुतर निकल चलते कराबी त पागल भ जेतै सदमा लागि गेलो देखबे आब ई भरा गेल तऽ कोई बात नहीं दोसर नंग नंगरियो भेटतै ने तऽ हम लगेबै जोगाड़ बौआ टेंशन न लू किस्मत न होत ना त अपने आयत चल के नंगरियो रहत त चलते चल आयत। कैला नहीं टेंशन लेब सार जे एगो होय वाला चलल से भरा गेलै ओहि सार डमरू के कहले 50,000 रुपया हम तोरा देबो तो ओकरा से सार कैला कैंसिल भेलै ओहि सार के देखबी तऽ मार देबे सार गेली कतऽ आयल छलुआ तऽ मार ही नहीं सकले बंठा हब बंठा सपना देखियो बड़का छौरी के केना भूख बता जरे नहीं बियाह करते तो तोरा जरे बड़की छौरी सब कैला बियाह करता हूँ?